भगवान श्री कृष्ण से सुदामा जी ने कहा, तेरी भाभी बहुत अच्छी है। और हम यहां आने वाले थे नहीं, तेरी भाभी ने हमको जबरदस्ती भेजा है तब हम यहां आए। कृष्ण भगवान ने कहा, मित्र भाभी ने भेजा है तब आप आए हैं। कहा हाँ, वैसे हम आने वाले थे। कृष्ण भगवान ने कहा, भाभी के कहने पर जब आप आए हैं तो मेरे लिए भाभी ने जरूर कुछ संदेश दिया होगा। भाभी जो कुछ दिए मम काजा, देहु मित्र मत करहु लाजा। चलिए, सुदामा जी के लिए 21 रुपये माता जी ने दान स्वरूप में दिए। कृष्ण भगवान ने कहा कि भाभी जो कुछ दिया है तो दे दो। अब सुदामा जी सोच रहे हैं कि हम यहाँ बढ़िया बढ़िया भोजन किए हैं, चकाचक, ये थोड़ा सा चावल कैसे देंगे। लाज के मारे सुदामा चावल के पोटली को कांख में दबा। सुदामा जी ने कहा, तेरी भाभी ने भेजा तो है लेकिन कुछ दिया नहीं। भगवान समझ गए कि पुराना आदत जो है अभी तक रखे हुए हैं। बोलिए प्रेम से भक्त भगवान। कृष्ण भगवान ने कहा, मित्र भाभी ने कुछ नहीं दिया है। सुदामा जी फिर बोले, कुछ नहीं दिया है। कृष्ण भगवान ने कहा, अच्छा नहीं दिया तो नहीं, लेकिन हाथ ऐसे क्यों किए हो, हाथ को थोड़ा सीधा करो। सुदामा जी ने कहा, कुछ मजबूरी है। कृष्ण भगवान ने कहा, क्या मजबूरी है। सुदामा जी ने कहा, एक जगह हम गिर गए थे, इसमें चोट है, इसीलिए हम ऐसे किए। तो कृष्ण भगवान ने कहा, लाइए इसी हाथ का मेहनत कर देते हैं। सुदामा जी ने करना है, अब कुछ नहीं करना है, थोड़ा मजबूरी में हमें ऐसे रखे। देखिए, संसार में आदमी को कभी कभी मजबूरी होती है। एक आदमी ससुराल गेलै आ पत्नी के ले आनलकै आ घरों में धरी के नहीं आ चलो गेलै पंजाब। और लड़का के माय जे रहे एक नंबर के कचकचाही बुढ़िया, पुतहु के लगे हाफ किल, कहे आधे किलो आटा सनी है, बेसी नहीं, आधे किलो आटा सनी। बेचारी नया नवेली आधे किलो आटा साने, रोटी बनवे, my बेटी खाए ले, पुतहु बेचारी ताकत ही रही। 2 रोज तो बेचारी सही गेलै, तकरो बाद बर्दाश्त नहीं होलै, तनटा लगा के आटा दे, रोटी बनेलकै, नाना दियले रोटी गिरेलकै, मैयो गेल आई बेसी आटा के रोटी बनेने छै, कहलकै सब रोटी ले ले, रोटी ले। अब बेचारी की करलकै, दोसर दिन रोटी बनैत है बनैत है, 2टा रोटी कंखी में दाबी लेलकै। आ नाना देले रोटी के सूपे लग चल वह दूटा रोटी जे ले घरों में खाए। एक दिन ननद ने लेलके पकड़ी, कहलके मैयो गे भौजी ने रोटी चोराय छौ कोखी में। कहलके पकड़िहे तो ओकरा पकड़िहे, रोटी चोराबे वाली चोरनी अयली छी। अब दोसरो दिन रोटी जे कोखी में लेलकै ने, ननद अयलै सूप रोटी लेलकै, कहलके भौजी है खड़ा हुओ त खड़ा हो रोटी। कहलके नाचे नहीं आबै छै। कहलके हमरा नहीं नाचे आबै छै। कहलके एते लोग नाचे छै डीजे पर बियाह शादी में, तोरा नाचे नहीं आबै छौ। कहलके न हमरा नाचे सिखाय दे। त ननद ने की करलके हाथ उठा लेलकै, ये नहीं ये नहीं नाचो भौजी, ये नहीं ये नहीं नाचो हे, ये नहीं ये नहीं नाचो भौजी, ये नहीं ये नहीं नाचो हे, ये नहीं ये नहीं नाचो भौजी। आहा अब भौजैया बुझी गेलै कि हमरो रोटी गिरबे वाला मनसूबा लगने छै। भौजैया की करलकै एक हाथ रोटी है धऽ देलकै, रोटी दाबी देलकै, यके हाथ उठेलकै की कहे जकरा जेना जेना नाचे आबे ओन्हे ओन्हे नाचो हे, जेना जेना नाचे आबे ओन्हे ओन्हे नाचो हे। आई संसार में कभी कभी आदमी मजबूरी होता है। चलिए आज सुदामा जी को मजबूरी है कि कांख में चावल की पोटली छुपाई। कृष्ण भगवान ने हाथे पकड़ करके ऊपर उठा दिया, चावल की पोटली गिर पड़ा। पोटली लिया कृष्ण भगवान, थोड़ा सा चावल मुंह में ले लिया तो सुदामा जी को एक लोक दे दिया, दूसरा लिया दो लोक दे दिया, तीसरा उठाने लगा, चावल मुंह में लेने के लिए रुक्मिणी ने हाथ पकड़ लिया। रुक्मिणी बोली पतिदेव तीनों लोक जब आप मित्र को दे दीजिएगा तब तो आप सुदामा जी बन जाइएगा, अपने लिए भी कुछ रखिए ना। देखिए दो मुट्ठी चावल कृष्ण भगवान ने मुंह में लिया, सुदामा को दो लोक दे दिया। अरे खाई लगले, खाई लगले कुमार कन्हैया आले के चाउर के गठारिया, कुमार कन्हैया लेके चाउर के गठारिया। आइए सभी माँ बहन को बहुत बहुत धन्यवाद। एक मुट्ठी खैले कान्हा, दूसरे मुट्ठी खैले, एक मुट्ठी खैले कान्हा, दोसर मुट्ठी खैले, एक मुट्ठी खैले कान्हा, दोसर मुट्ठी धैले, तेसरों में रुक्मिणी धलक कलाइया, चाउर के गठरिया। तेसरों में रुक्मिणी धलक कलाइया, चाउर के गठरिया। दो मुट्ठी चावल कृष्ण भगवान ने लिया मुंह में, सुदामा को दो, लेकिन सुदामा को पता नहीं चलने दिया कृष्ण भगवान। रात्रि में विश्वकर्मा जी को कृष्ण भगवान ने बुलाकर कहा, जैसा ये द्वारिका पूरी है ऐसा ही सुदामा पूरी तैयार करो। सुदामा जी का जहां झोपड़ी था वहां चकाचक मकान, सारा व्यवस्था, खाने पीने पहनने का किसी चीज का कमी नहीं। यहां सुदामा जी 2-4 दिन 5 दिन रहे। ख्याल आ गया, हम तो बढ़िया बढ़िया भोजन ले रहे हैं, सुशीला क्या खाती है। संसार में कम ही ऐसा लोग है जो पूरे परिवार पर ध्यान देते। कुछ लोग हैं घरों में की होले नहीं होले दिन भर ताश खेले, घरों में की होले नहीं होले पंजाबे गेले ने 8-9 महीना हो नहीं रही। कम से कम देखिए अभी के युग में सुबह शाम खेत देखिए और सुबह शाम घर देखिए। जो आजकल घर को नहीं देखेंगे, खेत नहीं देखेंगे, उसका बढ़िया फसल नहीं होगा, गाय भैंस चढ़ जाएगी। घर और खेत को बाल बच्चे पर भी ध्यान दीजिए। बच्चा को भेजते हैं पढ़ने के लिए, पढ़ने के लिए जाता है कि नहीं जाता है, कभी कभी चेक कीजिए। मोबाइल जो है ये आफत का घर है, विचार कीजिए। बाल बच्चे पर भी ध्यान दीजिए। बहुत माँ बाप ध्यान नहीं देते हैं। यखा का लड़का 9 बजे रात तक गाँव में मोबाइल लगे छुछुबे लो भूल जन नहीं। शाम होते ही अपना घर पकड़ लीजिए। पढ़ते हैं तो पढ़िए लिखिए, घर का काम कीजिए, भोजन कीजिए, सो जाइए, समय पर जग जाइए, काम कीजिए, बढ़िया काम कीजिए। माँ बहन को भी चाहिए सूर्य उदय होने से पहले अंगना घर में बोढ़नी पड़ना चाहिए। एक गांव में एक पढ़ली लिखली पुतहु बीए फाइनल, आ सवेरे नहीं उठे, सास में गरजते रह जाए, नहीं उठे, अंगना बोढ़े, सास भाई बर्तन मले, कलो भनसा करी दे, तब पुतहु उठे, नहा ले, माथो कान बान्ही ले, देह में सेंट मारी ले, आ परसी के खाए ले, दिन भर मोबाइल गिजिर मिजिर करते रहे। 3 साल ये नहीं कर लके। तब माया बेटा के रे बेटा कहनो कन्या नाम न छै रे बेटा के कन्या तो बढ़िया छो देखे सुने में गए। कल के रे देखे में बढ़िया छ, सवेरे उठे छ, यज्ञ बोढ़े छ, कलो भनसा करे छो रे, हम ई करी धरी राखे छु कन्या नी खा ले छो, दिन भर मोबाइल देखे छु। कन्या नी कहनी अंगना बोढ़तो बर्तन मलिक कलो बने तो रे, बेटा कहलकै माँ गे बी ए फाइनल न छै, केना अंगना बढ़तै गे? एक एकटा बेटा भी धरती पर टेटे जन्म लेने छै। माया कहलकै रे पढ़ली लिखली छै, हम मान लिए तऽ अंगना घर नहि बढ़ै छै, कलो भनसा नहि करै छै। कहलकै तों ही करहे ने, ओकरा सर्विस होबे ने करतै गे। माया कहलकै सर्विस हुओ या नहि हो, चल लियो या हम पानी में डूबी के मरी जीबू, चल लियो। अब चली देलकै माय गुस्सा से बेटा दौड़ी गेलै। चले माय कहलकै ना रे कनिया नी ने अंगना घर करे छौ ने कलो भनसा, हम की करबो रही के। बेटा कहलकै माय अंग्रेजी में बढ़िया नंबर आनने छै, हमरो हिम्मत नहि होइ छै केना कहिए अंगना बढ़े। चल भियान है अंगना बढ़िया, हमें बढ़नी तोरा छीनबो, तो कहिया हमें बढ़बे, हमें कहबो हमें बढ़बे, तब लाज लागते घरों से निकली के तो बढ़तो। माया कहलकै लाज तऽ नहिए लागतो, ओते लोगक बीच में डीजे पर नाचे लागे छौ, ओकरा की लाज लागतो? कोन कोन गाना पर नाचे छौ, नाचो हे बले मुँह खेसारी स्टाइल। अब बेचारा बेटा कहलकै चल ने तो बढ़िया अंगना भरे, हमें बढ़नी छीनबो। सवेरे माई अंगना बढ़े रे, बेटा कहलकै लान बढ़नी अंगना हमें बढ़बे, माया के अंगना हमें बढ़बो। बेटा कहलकै अंगना हमें बढ़बे, लान बढ़नी। माया कहलकै हमरा मारे दे तब अंगना बढ़िया। बेटा कहलकै बढ़नी हमरा दे अंगना बढ़बे, माया के हमें बढ़बो। कनियान के नींद गेलै टूटी के केवाड़ खोललकै, हुनस लहरले निकल कहलकै दोनों टा हमला कर लगलै, हमरा सूत